बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क क देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर आर परमेश्वरक पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब एसाया के पोथी के 22 अध्याय के अध्ययन करब, किएक तऽ हमरा लोग अखन एहि पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। तहन अहाँ बाजि सकै छी कि पिता परमेश्वरक महिमा सँ हमरा सब जाहि बातक सिखलहुँ हेँ तकरा स्मरण करैत आ एहि क्रमबद्ध अध्ययन में स्वयं के लगौने राखब। यरूशलेमक संबंध में एहिठाम भविष्यवाणी के हमरा लोकनि देखैत छी 22 अध्याय में। ई बोझा यरूशलेमक दिस इशारा करैत अछि आ एहि पद में अर्थात एहि अध्याय में ओ बड स्पष्ट भऽ जाइत अछि। अर्थात पहिल पद में एहि अध्याय में एहि बातक स्पष्ट कयल गेल अछि आ ई बात बेबीलोन सँ किछु दूरी पर घटैत अछि। ओ सब यरूशलेमक नजदीक आबि रहल छथि आर चारू कात सँ तूफान पवित्र नगर में अर्थात यरूशलेम पर आबि रहल अछि। एहि तरह हमरा लोकनि जनैत छी कि यरूशलेमक ऊपर बोझा आबि रहल छैक। अहाँ केतबो पवित्र जिंदगी बितेने छलहुँ हेँ, जँ किछु दिन पवित्र जिंदगी बिता कऽ आ जँ प्रभुसँ अहाँ फरक भऽ जेबैक तऽ अहूँक न्याय हैत। एहिमे सम्बन्ध वा एहिमे कोनो तरहक तार्किक बात नहि दिखैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर न्याय करऽवला छथि। ओ किएक नहि हुनक अपने लोक रहैके प्रभु हुनको संगे न्याय करतथि। एसायाक पोथी तकर 22 अध्याय आ तकर 1 पद एहि तरह कहैत अछि, दर्शनक तराई के बीचक भारी वचन अहाँके की भऽ गेल अछि जे अहाँ सबके सब छत्ता पर चढ़ि गेलहुँ हेँ। एक बेर हमरा संगे और एहि वचनक देखियौक, अर्थात 22 अध्याय के 1 पद के, दर्शनक तराई के बीचक भारी वचन अहाँके की भऽ गेल अछि जे अहाँ सभक सब छत्ता पर चढ़ि गेलहुँ हेँ। दर्शनक घाटी यरूशलेमक दिस इशारा करैत अछि। पद 4, पद 8 आ पद 9 और पद 10 एहि बातक विचार आर बेसी स्पष्ट कऽ दैत अछि, आर बेसी मजबूत कऽ दैत अछि। अर्थात ई ईसाया के बड नकारात्मक तऽ नहि कहल जा सकैछ, मुदा हुनक बड गंभीर तथ्यक विषय में एहिठाम बखान करैत अछि। एहिठाम सकारात्मक अभिव्यक्ति सेहो अछि, अर्थात दर्शनक पहाड़क अर्थ बुझबाक अछि। मूसा सीनै पहाड़क ऊपर चढ़ि कऽ अपन प्रभुसँ कथा करबाक इच्छा राखैत छलाह। दोसर गपमे ओ सीनै पहाड़ पर चढ़ि कऽ अपन प्रभुसँ, अपन उद्धारकर्तासँ, अपन परमेश्वरसँ गप करबाक लेल गेल छलाह। ओतहि ओ परमेश्वरक कथाके अपन कथा बना कऽ देखैत छथि, तहन हुनका परमेश्वरक ज्ञान भऽ जाइत छनि। एसायाक पोथी तकर 36 अध्याय आ तकर 37 अध्याय में यरूशलेमक विषय बताओल गेल अछि। ओ अपन कथाके, अपन ज्ञानके एहिठाम प्रस्फुटित कऽ रहल छथि। हमरा सबके परमेश्वरक अद्भुत ज्ञान में बढ़बाक अछि। हमरा सबके प्रभुके नीक रीतिसँ बुझबाक अछि। यैह अंतरंग ज्ञान मनुखके एक ठामसँ दोसर ठाम लऽ जाइत अछि। जाहि संदर्भ में हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी ओहि बातक विषय में मत्तीक रचल सुसमाचार तकर 24 अध्याय 16 पद आ 17 पद सेहो एहि बातक, एहि विषयके आर बेसी इजोतमे लऽ अनैत अछि। एहि कारणे हम बाजलहुँ हेँ, हमरा दिससँ मुँह फेर लिअ आर हम बिलख बिलख कऽ कानू, हमर नगरीक सत्यानाश होयबाक शोकसँ हमरा शान्ति देबाक यत्न नहि करू। यशायाक पोथी 22 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यरूशलेम नगर, जाहि नगरके पवित्र नगर कहल जाइत अछि, ओ नगर बहुत प्रभुक दासके सतौने रहैक। तेँ परमेश्वरक न्याय अहू नगरीके लेल हेतैक। एहिठाम हमर लोक एकटा शब्द अछि, एकर अर्थ होइत अछि इसराइली लोक। एहिठाम जे हमर लोक छथि, एहिठाम जे हमर लोक शब्द एहिमे आयल अछि, एकर अर्थ एहिठाम विशेष कऽ कऽ होइत अछि इसराइली लोक, अर्थात परमेश्वरक चुनल प्रजा। और अहाँ दाऊदपुरक शहरपनाह कऽ आ दरारक देखलहुँ हेँ जे ओ बेसी अछि, और अहाँ नीचाक पोखरिक पानिक जर कयलहुँ हेँ। एहि तरह पिता परमेश्वरक वाणी हमरा सबके अपना दिस आनैत अछि आ बाजैत अछि कि हमरा संगमे चलि आउ। यरूशलेमक घरक गिन कऽ शहरपनाहके दृढ़ करबाक लेल घर सभक ढाइ देलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी एहिठाम यशायाक पोथी 22 अध्याय तकर 9 पद और 10 पद में। हिजकियाह एहि तरहक विचार यरूशलेमक बचेबाक विषयमे बताओल गेल अछि। एक बेर आर देखियौ, हिजकियाह एहि तरहक विचार यरूशलेमक बचेबाक विषयमे बताबैत छथि वा ओतऽ एहि तरहक बातक ओ कहैत छथिन। दोसर इतिहासक पोथी 32 अध्यायमे एहि बातक बड स्पष्ट चित्रण भेटैत अछि। ओ एकटा काज कयलथि, ओ झरनाक चारू कातमे दीवार वा बन्हा बनौने रहथि जाहिसँ पानि नगरमे नहि आबैक, आ एहि बातक अहाँ आजुक दिनमे सेहो देख सकैत छी। ई बात इसराइली राष्ट्रक भविष्यक दिस इशारा करैत अछि आ ई बात ओ अपना नगरीक रक्षाक लेल कऽ रहल छथि। आ एहि अध्यायक भविष्यवाणी एहिठाम हमरा लोकनि पूरा होइत देखैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी जे ई यरूशलेमक बचेबाक विषयमे गप कऽ रहल छथि। हिजकियाक कालमे कोनो असर नहि पड़ल रहैक, एहि बातक इतिहासमे देखल जा सकैछ। सेहना मे मसीह विरोधी तस्वीरक हमरा लोकनि देखैत छी वा ओतऽ एहि बातक देखल जा सकैछ। तहन की एलकाम कारा सब मनुखमे राखल गेल अछि जे प्रभु यीशु मसीहक महिमाक कथाक अपना जिंदगीमे बतेबाक स्पष्ट अभिव्यक्ति राखैत छथि। प्रभुक दिससँ जे स्पष्टीकरण आबैत अछि, प्रभुक दिससँ जे आज्ञा आबैत अछि, तकर अनुसरण करनाइ मनुख जातिके प्रथम काज थिक। मुदा जँ नहि कऽ रहलहुँ हेँ तऽ एहिमे अहीँक गलती अछि। एहि संसारमे मसीही विरोधी तत्वक उजागर ई बात करैत अछि। आगाँ हमरा लोकनि 15 पदमे देखब, सेनाक प्रभु यहोवा एना कहैत छथि, सेनाके नामक ओहि भण्डारीक लगमे जे राजघरानाक काम पर नियुक्त छथि जाक कहियो अहाँ की फिरैत छी। अर्थात एहि बातक हमरा लोकनि 15 पदमे देख सकलहुँ हेँ। हमरा संगे एक बेर देखियौ, सेनाक प्रभु यहोवा एना कहैत छथि, सेवान नामक ओहि भण्डारीक लगमे जे राजघरानाक काम पर नियुक्त छथि जाक कहियौक अहाँ की करैत छी। एहि तरह एहिठाम एकटा बड पैघ प्रश्न सन्मुखमे आबैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि खजानासँ बहुत लोग रुचि राखैत छथि, मुदा जे खजांची छथि हुनका विशेष सतर्क रहबाक आवश्यकता छनि। ई भेल सांसारिक गप। जँ हमरा लोकनि एहि बातमे परमेश्वरक एहि वचनमे जँ प्रभुक दिस ताकबैक तऽ पायब जे खजाना वचन रूपी अहाँके भेटल अछि, जे भेट रहल अछि, जे ज्ञान प्रभु अहाँके देने छथि, ओहि खजानाके अनेरे खर्च नहि करियौक, मुदा ओहि खजानाके बचा कऽ राखियौक जाहिसँ अहाँके भविष्यमे ई काज देत आओर अहाँके धियापुताके लेल ई बात बड्ड नीक भऽ जायत। हिजकियाके अपन राजकालमे, ध्यान दियौक, हिजकियाके अपन राजकालमे ओ अपन कथाके बड्ड स्पष्टतासँ बाजि रहल छलाह। दोसर राजाक पोथी तकर 18 अध्याय आ 18 पदमे एहि बातक स्पष्ट कयल गेल छैक। यशायाक पोथी 36 अध्याय तकर 3 पदमे, तकरा बाद यशायाक पोथी 37 अध्याय तकर 2 पदमे ओहि बातक बताओल गेल अछि। हमरा लोकनि आगाँ आब 16 पदक देखब, अर्थात यशायाक पोथी 22 अध्याय तकर 16 पद। आर एहिठाम अहाँके के छथि जे अहाँ अपन कब्बर एहिठाम खोदबेलहुँ हेँ? अहाँ अपन कब्बर ऊँचा स्थान पर खोदबेलहुँ हेँ आर अपन रहक स्थान चट्टान पर खोदबाबैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि लोकसभ अपना दिससँ अपना ज्ञानसँ काज करैत छथि, मुदा प्रभुक वचन कहैत अछि कि अपन ज्ञानसँ काज नहि करब, स्वयंके बुद्धियार नहि बुझब, किएक तऽ बुद्धियार एकमात्र प्रभु छथि। सबाना अपन रक्षार्थ एकटा मीनार बना रहल छथि आ ई बात बड्ड व्यंग्यात्मक कथा लागैत अछि, किएक तऽ हुनका मारिकऽ विदेशी भूमिपर गढ़ेबाक विषयमे बताओल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि पाबै छी कि प्रभुक लोक, जँ अहाँ वास्तवमे प्रभुक लोक थिकहुँ हेँ तऽ एहि अभिव्यक्तिकरणक अहाँ अपने जिनगीमे पायब आ अपने जिनगीमे देखब। अभिव्यक्तिकरण यह थिक। यशायाक पोथी 22 अध्याय आ तकर 19 पद एहि बातक कहैत अछि, हम अहाँक और अहाँक स्थान पर सँ धकेल देब और अहाँ अपन पद पर सँ उतारि देवल जायब। सेवाना हमर विचार में एकटा मसीही विरोधी तथ्य के अवधान थिक। दोसर शब्द में सेवाना एकटा मसीही विरोधी व्यक्ति छथि, एकटा तथ्य छथि। ओहि काल में हम हिजकिया के पुत अपन दास एलपाकीम के बजा कऽ तकरा अहाँक अंगरखा पहिरायब आर हुनक झम्बर में अहाँक पेटीक थिक आ बहिनीक और अहाँक प्रभुता हुनक हाथ में होइत। आर ओ यरूशलेमक रहऽवला सब और यहूदाक घरानाक पिता ठहरताह। एहि बातक अहाँ देख सकैत छी एहि पोथी के 20 अध्याय के आ तकरा बाद 22 अध्याय के 20 और 21 पद में। एहिठाम हमरा लोकनि 22 अध्याय के देख रहल छी, तहन हमरा संगे एहि अध्याय के 21 पदक देखियौक। आर हुनक कमर में अहाँक पेटी की कस कऽ बान्हि कऽ और अहाँक प्रभुता हुनक हाथ में दऽ देब। आर ओ यरूशलेमक रहऽवला सब और यहूदाक घरानक पिता ठहरताह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि भविष्यवाणी भऽ रहल अछि कि कोनाक पिता परमेश्वर अपन पुतके एहि संसारमे पठाबऽवला छथि। जेनाकि हम अहाँके बेर बेर स्मरण दिया रहलहुँ हेँ कि एहि पोथीमे अर्थात यशायाके पोथीमे प्रभु यीशु मसीहके जन्म, हुनक एहि संसारमे कयल गेल काज, हुनक दया आ विशेष कऽ कऽ परमेश्वरक अद्भुत प्रेमके दर्शाओल गेल अछि। एलकाम एकटा राजनेता रहथि जे सेवानाक बाद पद पर आसीन भेलाह। एलकाम स्वार्थी मनुख नहि रहथि। एहिठाम एलकाम और सेवाना बा एक दोसर गोटेक संगी रहथि बा सन्मुखमे आबि जाइत छथि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ, एसाया एहि दुनूके एके ठाम अनबाक प्रयास करैत छथिन, मुदा ओ एक दोसर गोटेक प्रतिकूल छलाह आ एलकाम मसीहके प्रतिबिम्बके देखाबैत अछि। मुदा भाषामे अहाँ बाजि सकैत छी कि एहिठाम प्रयोग भऽ रहल अछि कि प्रभु यीशु मसीह एहि तरह आबि कऽ एहि संसारमे राज करताह। ओ अपन लोकक प्रति, अपन लोकक ऊपर अपार श्रद्धा राखथिन, अपार प्रेम राखथिन आ क्षमाके महानतम वाचा बनि कऽ हुनका सन्मुखमे ठाढ़ भऽ जेथिन। हमरा लोकनि जानै छी कि प्रभु यीशु मसीह क्षमाके परमेश्वर सेहो छथि। अहाँक पैघ सँ पैघ गलतीक ओ क्षमा करबाक लेल तैयार छथिन। और हम दाऊदक घरानाक कुंजी हुनके कन्हा पर राखब आर ओ खोलताह आ केओ बंद नहि कऽ सकैत छथि, और ओ बंद करताह तऽ केओ खोलि नहि सकताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी यशायाक पोथी 22 अध्याय आ तकर 22 पदमे। एहि पदके जँ अहाँ स्मरण राखी तऽ हम कहब कि खूब नीक हैत। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि पदक कतहु चिन्ह कऽ कऽ राखि दियौक, किएक तऽ ई पद मनुख जातिके खूब नीक कऽ दैत अछि, खूब समृद्ध कऽ दैत अछि, खूब नीक विश्वासी बना दैत अछि। एक बेर आर हमरा संगे देखियौक के आर हम दाऊदक घरानाक कुंजी हुनके कन्हा पर राखब आर ओ खोलताह आ ओ बंद नहि कऽ सकैत छथि, आर ओ बंद करताह तहन केओ खोलि नहि सकैत छथि। अर्थात जाय केबाड़के प्रभु खोलि देथिन तकरा केओ बन्द नहि कऽ सकैत छथि आ जाय केबाड़के ओ बन्द कऽ देथिन तकरा केओ खोलि नहि सकैत छथिन। ई पद एहिठाम प्रभु यीशु मसीहके वचनक जे नवा नियम अछि स्पष्ट कऽ दैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जाहिठाम लोक मण्डलीमे प्रार्थना करैत छथि तहन परमेश्वर ओहिठाम आबि कऽ अर्थात परमेश्वरक आत्मा ओहिठाम आबि कऽ अपन लोकक देखैत छथि तऽ हुनका बड़ प्रसन्नता होइत छनि। इशारा अछि कि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहक सङ्गे रहब तहन अहाँक जे केबाड़ अछि नीक अर्थात स्वर्ग धाम जायवला तकरा केओ बन्द नहि कऽ सकैत छथि आ जँ अहाँ हुनका सङ्गे नहि रहबैक तऽ अहाँक ओ केबाड़ बन्द भऽ जायत। ओ सब एहि बातक स्मरण दिया रहल छथि, एहि बातक बता रहल छथि। प्रकाशनक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 7 पद एहि बातक बड स्पष्ट करैत अछि। ओ अपन महिमाक वाचाक बताबैत छथिन आ अपन कृपाक बता कऽ एहि बातक पुनः ओ दोहराबैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक काम मनुख जातिक जिंदगीमे सर्वोच्चताक साथ भऽ रहल अछि। आउ हमरा सब अब एहि अध्याय के अर्थात अध्याय 22 के 23 आ 24 पद के देखब। आर हम हुनक दृढ़ स्थानमे खूँटीक जकाँ गाड़ब आर ओ अपन पिताक घरानाक लेल वैभवक कारण हैत। एक बेर आर देखियौक। आर हम हुनक दृढ़ स्थानमे खूँटीक जकाँ गाड़ब आर ओ अपन पिताक घरानाक लेल वैभवक कारण ठहरताह। आर हुनक पिताक घरानाक समस्त विभव, वंश आर संतान सबटा छोट छोट पात्र की कटोरा की सुराही सब ओकरा ऊपर टांगल जायत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ ईसायाक पोथी तकर 22 अध्याय 23 आ 24 पद में। हमरा सब उद्धारक दिस एहिठाम देखैत छी, किएक तऽ उद्धारक कटोरा, उद्धारक पात्र प्रभु यीशु मसीह के हाथ में पिता परमेश्वर देने छथिन। उद्धारक कटोरा आर केकरो दूसरा के नहि देवल गेल अछि, किएक तऽ उद्धारक एकमात्र वएह बाट छथि, हुनका छोड़ि कऽ आ दोसर केओ मनुख जातिके उद्धारक दिस नहि लऽ जा सकैत छथि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर एहि बातक एकमात्र अधिकारी अपन एकलौता पुत प्रभु यीशु मसीहके बनौने छथि। हुनका एहि बातक पूर्ण अधिकार भेटल छनि। तहन हमरा लोकनि देखै छी कि हुनका पूर्ण अधिकार भेटलाक बादो ओ विनम्र छथि, ओ सहनशील छथि, ओ दयावान छथि, क्षमासँ भरल छथि। एहि द्वारा पिता हुनकासँ आओर बेसी प्रसन्न छनि, किएक तऽ हुनक पुत अपन पिताक जकाँ अपन पिताक स्वभावमे काज कऽ रहल छथि। एहि तरह एहिठाम हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक स्वभावसँ पिता परमेश्वरक स्वभावके देखैत छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह बाजने रहथि कि जे हमरा देखने अछि ओ पिताके देखने अछि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी नवा नियमक पोथीमे। जँ अहाँ प्रभुक देखने छी अर्थात जँ अहाँ प्रभुक अनुभूति कयने छी तेकर मतलब इएह भेलै कि पिताक अनुभूति अहूँके हैत। आब अहाँ पुछबै कि यौ हम प्रभुक अनुभूति कोना कयलहुँ हेँ? पवित्र वचन कहैत अछि कि आदिमे वचन छल, यूहन्नाक रचल सुसमाचारमे, आ वचने परमेश्वर छलाह। अहाँ वचनक अध्ययन करैत छी, अहाँ वचन पढ़ैत छी, एकर मतलब इएह भेल कि अहाँके परमेश्वरक अनुभूति अछि, अहाँ प्रभुके देखने छी, किएक तऽ वचन अहाँके हाथमे अछि। सेनाक यहोवाक यह वाणी अछि जे ओहि कालमे ओ खूँटी जकरा दृढ़ स्थानमे गाड़ल गेल छल ओ ढिल्ला भऽ जायत आओर काँटी गिरावल जायत आओर तकरा ऊपर पहरक बोझा खसि जायत, किएक तऽ यहोवा ई बाजने छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी ईसायाक पोथी तकर 22 अध्याय आ तकर 25 पदमे। हमरा संगे आउ एहि पदक एक बेर आर देखियौक। सेनाक यहोवाक यह वाणी अछि जे ओहि कालमे जे खूँटी जकरा दृढ़ स्थानमे गाड़ल गेल छल ओ ढिल्ला भऽ जायत आर काँटीके गिरावल जायत और तकरा ऊपर पहरक बोझ खसि जायत, किएक तऽ यहोवा ई बाजितने छथि, अर्थात परमेश्वर एहि बातक बाजने छथि। जेनाकि अहाँ जानैत छी, यहोवा शब्द पवित्र पोथी बाइबिल में पुरना नेम में प्रभु यीशु मसीह के लेल आयल अछि। दोसर गप में यहोवा शब्द परमेश्वर के दिश में अछि, अर्थात यहोवा परमेश्वर छथि। परमेश्वर के पुरना नियम में यहोवाक नाम से संबोधन कयल गेल छनि। एहिठाम ओहि महाकालक विषय में बताओल गेल अछि। एहिठाम साबेनक दिस इशारा कयल गेल अछि जे मनुखक मसीह के प्रेम सँ फरब कऽ देतीक। एक बेर आर ध्यान दियौक, एहिठाम ओहि महाकालक विषय में बताओल गेल अछि। एहिठाम साबेनक दिस इशारा कयल गेल अछि जे मनुख के मसीह के प्रेम सँ फरक कऽ देतीक आर हुनक महिमा के विषय में अपन ओहि स्वरक बताबैत अछि जे स्वर मनुख के प्रभु यीशु मसीह के दिस सँ अलग लऽ जेतीक। कारण की थिक कि मनुख अब स्वार्थी भऽ जेतैक। मनुख अपने में संतुष्ट भऽ कऽ स्वयं के बड़का बुझनाइ आरंभ कऽ देतैक। मनुखक नजरी में परमेश्वरक स्थान नहि रहतैक। ओ कहतै जे कोयो परमेश्वर छैते ने, ई मनुखक मात्र एकटा कल्पना थिक। एहि तरहक विचारधारा मनुखक मनक अंदर में शैतान आनि कऽ मनुख के परमेश्वर सँ अलग कऽ देतैक। किएक तऽ जहन अहाँ खाली बैसै छी तहन अहाँ एहि तरहक भावना में भावा विभोर भऽ कऽ अपन प्रभु सँ अलग भऽ जाइत छी। जहिया अहाँ खाली स्थान में बैसैत छी, जहिया अहाँ खाली रहैत छी, अपन प्रभु के संगे रहू, अपन प्रभु के साथ चलैत चलू, किएक तऽ ओ अहाँ सँ प्रेम राखैत छथि। यैह प्रभु यीशु मसीह के इच्छा सेहो छनि कि मनुख पिताक संगे रहैक और पिताक आज्ञा के मानैक। यशायाह अपन भविष्यवाणी में एहि बातक एहिठाम बड स्पष्टता के साथ बाजि रहल छथि। अहाँक बड नीक बात यैह हैत वा अहाँक लेल बड नीक बात यैह हैत कि यीशु मसीह छथि, ओ छलाह आर ओ रहताह, एहि बातक ऊपर विश्वास करनाइ। एक बेर आर सुनियौक, अहाँक लेल बड नीक यैह हैत कि यीशु मसीह छलाह, यीशु मसीह छथि आर यीशु मसीह रहताह। अहाँक लेल यैह बात बड नीक होइत। किएक तऽ यशायाह के भविष्यवाणी में हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखै छी। मनुखक अपन कथा सँ कहियो संतोख नहि होइत छनि। ओ तरह तरहक गप करैत छथि, तरह तरहक बात करैत छथि कि हुनका जिंदगी में संतोष भेटनि, मुदा हुनका संतोष नहि भेटैत छनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ अब विदा होइक हमर बेरा भऽ रहल अछि। विदा दिअ, पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।